दिल्लीक इंडिया गेटक जामुन गाछ तरी जरल रौदस छमारल छाहरिमे 27सम साहित्यिक चौपाड़ी केर सार्थक समापन भेल, जेकर आँखि सँ देखल हम रामबाबू सिंह अहाँ सब लेल रिपोर्ट ल उपस्थित छी। राष्ट्रीय राजधानी क्षेत्र दिल्लीक 27सम साहित्यिक चौपाड़ी सार्थक आ सारगर्वित रहल। सुरुज गोसाईक रौद्र रूपक अग्नि वर्खास समस्त दिल्ली आ महानगर अग्निकुंड बनल अछि। जरैत रौदमे सिहकैत हवा बसात धकरा जकाँ देह जरा रहल छल। बुझी ने एस के हन लोक क पहरा रहय आ तकरा बादो मिथिला मैथिली अनुरागी लोकनिक हुजूम वंदनीय आ सराहनीय अछि। दूर दूर सँ लोक स्वेच्छा सँ अपन मातृभाषाक सेवा हेतु प्रकृतिक दुष्कर परीक्षाक सामना करैत जामुन गाछक छाँह धेने बैसल चिंतन मनन संग कविताक आनंद उठबैत रहलाह। प्रकृतिक प्रतिकूल परिस्थिति के अपन भाषाई मिठासक फुहारा सँ अनुकूल बनाकय अपन भाषाक संरक्षण आ संवर्धन हेतु 3 घंटा धरि एकाग्रचित भ एक दोसरक कविताक श्रवण करैत रहलाह। उपस्थित समस्त मिथिला मैथिलीजीवी नमन के पात्र छथि। प्रकृतिक एहन विकट परिस्थिति रहितहुँ चौपाड़ी में नव लोक क उपस्थिति करीब 30% होयब स्वयं साहित्यिक चौपाड़ी केर लोकप्रियताक बखान करैस रहल अछि, जाहिमे 70% श्रोतागण सेहो छलाह। कवि लोकनि त कविता पबाक लोभे आबि जाइत छथि, मुदा श्रोताक भरिग उपस्थिति आ धैर्य सभक पाठ केर सुनब सेहो एकटा भाषाक प्रति आत्मीयता बखान करैस रहल अछि। चूँकि दिल्ली महानगरक परिस्थिति आन जगह सँ बुद्ध फराक छैक, एतय लोक अपन जीविकाक जुगत केर संघर्ष करैत मैथिली सेवा लेल निस्वार्थ चौपाड़ी समय केर दैत विधिवत छथि से शुरुआत वास्तव में मैथिली सराहनीय सराहनीय व्यंग्य अछि। केर सम्राट हरिमोहन झा जीक पिताश्री मैथिली आ हिंदी के कवि लेखक संगहि मिथिला मिहिर केर संपादक जनार्दन झा जिनसीदन जी पर चच केर संग कविवर शंकर मधुपांच केलाह। संविता झा सोनी अपन गीत भास्करक सनेश संग अयलीह जे खूब सराहल गेल। डॉ अभा झाक उपस्थिति एहि भीषण अग्नि ज्वाला में प्रेरणात्मक रहल। हुनका बैसे में सेहो तकलीफ छलनि, तथापि ओ सब पीड़ा के बिसरैत मातृभाषाक सेवा लेल अंत धरि बैसल सभक मनोबल बढ़बैत रहलीह। साहित्यिक चौपाड़ी में हिनकर पहिल उपस्थिति छलनि। रचना, कवि आ कविता हुनकर अनुपम प्रस्तुति रहलनि। कौशल झा जी अपन रचना शब्दक महिमा संग पहिल बेर चौपाड़ी में बतौर कवि अपन नाम जोड़लाह। जगदानंद झा सेहो पहिल बेर चौपाड़ी में आयल छलाह, जिनकर एक गोट गजल आ एक गोट कथा केर पोथी प्रकाशित पहिने भेल छैन। हुनकर उपस्थिति सेहो चौपाड़ी लेल गर्वक बात अछि। ओ अपन रचना हमरा मिथिला राज्य चाही संग अयलाह आ नीक रहलनि। विपिन कुमार झा चौपाड़ीक सबसँ छोट वयसक कवि मुदा गहिंरगर विषयक रचना सँ लोकके प्रभावित करैत रहलाह अछि। एहिबेर ओ एकटा सुन्नर संगीत धिपायल लोड़ा संग आयल छलाह। माधव झा सेहो बहुत सुंदर गीत संग अयलाह छलाह। अमरनाथ मिश्र जी अपन एकटा कविता आ दोसर गीत तिरहुत अंचार संग प्रस्तुत भेलाह। मुरारी मैथिली अपन रचना दिलसर लक आयल छलाह। मोहन राज झा अपन रचना संस्कार संग उपस्थित छलाह आ नीक रहलनि। शंकर मधुपांश जी अपन रचना सुनह कवि तोहरे पर 6 भार गीत सँ लोक क मन मोहि लेलाह। हम अपना रचना धधकैत धधरा संग छलहुँ। नीतीश कुमार जी अपन स्मृति यात्राक रचना धुरियान गाथा लयस प्रस्तुत भेलाह, जाहिस श्रोता लोक आनंदित होयत रहलाह। अजित झा अपन रचना प्रकृति संग सुंदर प्रस्तुत केलाह। राहुल चौधरी अपन रचना जीवली जिंगी गीत संग सुंदर प्रस्तुत केलाह। नीरज कुमार नीरज जी श्रृंगार रसक चारि मुक्तक केर एक गोट गीत सुनेलाह जे सबके नीक लगलनि। धर्मवीर जी अपन रचना सीख गीत संग उपस्थित भेलाह, जकर शीर्षक हेतु मधुपांश जी सिनुरिया भोर केर प्रस्ताव रखलनि, चूँकि रचना में भोरक वर्णन बेसी छलनि। मनीष झा बौरभाई अपन रचना समयक अश्रुपात संग अयलाह आ सभक ध्यान घिंच में समर्थ भेलाह। अंत में भगवती गीत सँ समापन कैलीह मैथिलीक पारंपरिक गीतक चर्चित गायिका मोनी झा। एहि चौपाड़ी केर सुंदर सुमधुर संचालक मनीष झा बौरभाई आ एकर आखिर में मधुपांश जी एक एकटा कविताक समीक्षा केलाह। मधुपांश जीक समीक्षा सँ नव नव रचनाकार सब लाभान्वित भेलाह। अंत में एतबहि टा कहब जे साहित्यिक चौपाड़ी मिथिला मैथिली भाषा संस्कृति संस्कार समाज सभक आँखि सिद्ध भ रहल अछि। आवश्यकता अछि एहिमे आरो गहीन भरेस क चिंतन करबाक संगहि बेसी सँ बेसी लोक धरि समाद केर पहुँचायब, जाहिसँ अगिला बेर भाषानुरागी लोकनिक संख्या गुणात्मक रूपे रहय। एहि आसक संग समस्त भाषानुरागी लोकनिके जय मिथिला जय मैथिली।